टी डब्ल्यू आर इंडिया के माध्यम से प्रस्तुत आशक इजोत में अहाँ सब लोगक के स्वागत कऽ रहल छी। यह कार्यक्रम सब लोगक के लेल अछि जे नाना प्रकार के बा तरह तरह के विपत्ति, उलझन आ अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि आ हुनक नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। जँ देखू पवित्र शास्त्र बाइबल में जीवन के ज्योति के दर्शायल गेल अछि। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू कि परमेश्वर कोना कऽ कऽ अहाँ सँ मार्गदर्शन करै छथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम जे अहींके थिक, एहिमे हम अहाँके अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नामक ऊपर कऽ रहलहुँ हेँ। आब हमरा सब एकटा बड विचित्र समस्याक लग आबि गेल छी जे कुरिन्थ के कलीसिया के महान समस्या में सँ एक समस्या छल। पछिला दिन हमरा सब विवाह शादी के ऊपर चर्चा कऽ रहल छलहुँ हेँ आ हमरा लोकनि सिखलहुँ हेँ कि विवाह शादी परमेश्वरक दृष्टि में एकटा महान काज थिक, एकटा पवित्र काज सेहो थिक। आजुक दिन हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सब कोन कोन वस्तु के खा सकलहुँ हेँ आ कोन कोन वस्तु के नहि खा सकलहुँ हेँ। हमर श्रोता मित्र खूब ध्यान देबै, किएक तऽ आरम्भ में हम एकटा बात अहाँ से कहैत छी। जँ अहाँ एहि बातक नहि सुनबै तऽ अहाँ आजुक वचनक बहुत नीक रीतिसँ नहि सिखबै। कोनो वस्तुके अहाँ खा पी सकैत छी, ई बात नहि, मुदा हँ, जाहि वस्तुके खाय पियैसँ केकरो विश्वास कमजोर होइत अछि तकरा अहाँ कोनो परिस्थितिमे नहि खायब। ई परमेश्वरक आज्ञा थिक। साधु पॉल एहि बातक एहिठाम बता रहल छथि। अब हमरा सब पवित्र पोथी बाइबलक के ओहि प्रभाग में पहुंच गेल छी जाहि प्रभाग में परमेश्वरक लोकक छूटक विषय में बतायल गेल अछि। परमेश्वरक लोकक किछु छूट देवल गेल छनि। प्रश्न अछि जे कि परमेश्वरक लोक मांस खाय कि नहि? एकटा बड पैघ प्रश्न सन्मुख में आबैत अछि। एहि संसार में बहुत किछु परमेश्वर बनौने छथि जाहि वस्तु के उपभोग एहिठामक मनुख अर्थात धरतीक मनुख करैत छथिन। आब प्रश्न उठि रहल अछि कि मांस खयबाक चाही कि नहि? एहिक ऊपर चर्चा करबाक लेल आजुक दिन हमरा लोकनि वस्तुनिष्ठ रूपसँ उपस्थित भेलहुँ हेँ। ऊपर चर्चा कयल गेल अछि। ई बातक विषय में साधु पॉल कुरिन्थक कलीसिया के लिख रहल छथि, किएक तऽ कुरिन्थक कलीसियाक लोक अखन धरि धियापुताक रूप में परमेश्वरक सन्मुख में छथि। जेना हम अहाँके बाजने छलहुँ एक बेर आर कि कुरिन्थक कलीसियाक लोक अखनो धरि अपरिपक्व छलाह आ तैं साधु पॉलक एहि तरहक पाती हुनका लिखऽ पड़लनि। अर्थात ओ सब विश्वासी तऽ छलाह, एहिमे संदेह नहि थिक, मुदा हुनक विश्वास अखन धरि परिपक्व नहि भेल रहनि। अर्थात हुनका सभक आत्मिक स्तर ओतेक ऊँच नहि भेल रहनि जतेक ऊँच होयबाक आवश्यकता छलैक। भोजन वस्तु एहि तरहक वस्तु थिक, तहन एहिके ऊपर विशेष माथापच्ची करबाक जरूरत नहि थिक। मुदा जहन साधु पॉलक लग ई बात आबि गेलैक तो बाजि देलखिन बा हुनका सभक सलाह दऽ देलखिन कि अहाँ सभक अपन भोजन वस्तु के प्रति कतेक सावधान रहबाक अछि। पुरना नियमक पोथी में परमेश्वर इसराइली लोकक किछु वस्तुक भोजन करलासँ मना कयने छथि। ओ कहलनि जे अमुक अमुक वस्तुक भोजन अहाँ नहि करब, अर्थात एहि बातक हुनका अधिकार नहि भेटल रहनि। मुदा किछु विशेष वस्तुक भोजनक अधिकार आ छूट सेहो हुनका देबल गेलनि। हमरा लोकनि देखै छी कि जहन मसीह लोकक किछु छूट भेटल छनि, एहिठाम मसीह से मतलब भेल जे केओ प्रभु यीशु मसीह के अपन उद्धार कर्ताक रूप में मानैत छथि, ई कोनो विशेष जातिक लोक नहि भेलाह। किएक तऽ एहि बातक लोक कहियो कहियो एहि तरह बुझैत छथि जे उचित परमेश्वरक वचनक अनुसार नहि थिक। आब प्रश्न उठि रहल अछि जे परमेश्वर इसराइली के किएक विशेष भोजन देने रहथि? अंतर छल, इसराइली लोक परमेश्वरक विशेष चुनल प्रजा छलाह। परमेश्वर इसराइली लोकक वएह सब वस्तु भोजनक रूप में देलनि जे वस्तु हुनका सभक लेल उचित रहनि। ध्यान दियौक कि इसराइली सभक प्रभु वएह भोजन वस्तु देलनि जे भोजन वस्तु हुनका सभक लेल उचित रहनि। लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 1 पद सँ लऽ कऽ 3 पद में अहाँ एहि बातक ऊपर देखैत छी, ओतऽ एहि बातक पुष्टि कयल गेल अछि। हमर श्रोता मित्र, हमरो सब एहि पोथीक अध्ययन समाप्त कऽ चुकलहुँ हेँ, मुदा हम अहाँके स्मरण दिया रहल छी कि जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहूँ एहि पदक एक बेर आर पढ़ियौ, अर्थात विशेष कऽ कऽ लैव्य व्यवस्थाक पोथी तकर 14 अध्याय आ तकर 1 पद सँ लऽ कऽ 3 पद धरि जरूर पढ़बैक आ तकरा ऊपर मनन सेहो अहाँ कऽ सकैत छी। पवित्र पोथी बाइबिल ओहि बातक ऊपर बताबैत अछि बा कोनो तरहक आपत्ति अभिव्यक्त नहि करैत अछि कि अहाँ कोन वस्तुके खा सकैत छी आ कोन वस्तुके अहाँ खा नहि सकैत छी। परमेश्वरक राज खाय पियसँ बहुत पैघ वा बहुत बढ़ि चढ़ि कऽ अछि। खाली खाय पियमे परमेश्वरक राज नहि थिक। हम तऽ कहब कि खाय पियमे कतहु परमेश्वरक राज नहि थिक। मुदा हँ, जाहि वस्तुके परमेश्वर स्पष्ट करबाक आज्ञा नहि देने छथि, एतबा तक बतौने छथि कि एहि वस्तुके अहाँ कहियो स्पर्श सेहो नहि करबैक। जेना भेल शराब, ओ कहलनि कि नहि कोनो परिस्थितिमे अहाँ शराबक नहि हाथ लगेबैक। तहन पवित्र पोथी बाइबिल एहि बातक ऊपर बहुत कटिबद्ध भऽ कऽ खास आज्ञा देने छथि। तहन हम अहाँसँ कहै छी कि एहि वस्तुके अहाँ कहियो नहि छुबी तऽ बड्ड नीक होइत। जे पैघ पैघ चिकित्सक छथि, वैज्ञानिक छथि, ओ सब कहैत छथिन कि एहि वस्तुके विशेष प्रयोग करलासँ मनुख जातिक बड्ड हानि होइत छनि। कुरेंथक लोक एहि प्रकारक विशाल मंदिर में बढ़िया बढ़िया बलिदान चढ़ाबैत रहैत आ तकर मांस ओहिठाम मंदिर में बेचैत रहैत आ लोक सब तकरा मोल लऽ लऽ कऽ खाइत पियैत रहैत। तहन लोक सब हुनका पुछलनि, अर्थात कुरेंथक कलीसियाक विश्वासी साधु पौल से पुछलनि कि यौ, की हमरा सब एहि मंदिर से मांस खरीद कऽ खा सकैत छी कि नहि? कतेक एहिठाम गंभीर प्रश्न हुनकासँ पूछल गेलनि, अर्थात साधु पॉल से। साधु पॉल जानैत रहथि कि कुरिन्थक कलीसियाक लोग अपन विश्वास में बड कमजोर छथि, तैं ओ हुनकासँ कहलनि कि एहन कोनो वस्तुके नहि खायब जाहिसँ अहाँक विश्वास कमजोर होइत अछि वा ई देख कऽ अहाँक भय के विश्वास सेहो कमजोर होइत अछि। एक बेर हम आर यह बात कहब कि परमेश्वरक राज खाय पियसँ बढ़ि कऽ अछि। खाय पियसँ हुनका कोनो विशेष महत्व नहि छनि, मुदा हँ किछु वस्तुक खाय पियबाक लेल ओ मना कयने छथि। मुदा एहि बातक एहिठाम ओ कहै छथि कि परमेश्वरक लोकक एहि सब बातक चिंता करनाइ विशेष जरूरी नहि थिक। परमेश्वरक लोकक विशेष चिंता एहि बातक ऊपर रहबाक चाही कि परमेश्वरक सुसमाचार अर्थात प्रभु यीशु मसीहक सुसमाचार मनुख जाति के कान धरि गेल छनि कि नहि। साधु पॉल अपन एहिठाम विचार में अर्थात अपन गंभीर विचार में एहि बातक बता रहल छथि। साधु पॉल से एहि प्रश्नक जवाब ओ लिख कऽ मांगैत छथि। पवित्र पोथीक अनुसार ओहि काल में साधु पॉल ओतऽ कुरैन्थ में नहि रहथि। मान लिअ ओ जतऽ रहथि ओते हुनका ओहिठाम पाती भेटलनि आ कहल गेलनि कि हँ एहि प्रश्नक उत्तर हमरा दियौक लिख कऽ। तैं साधु पॉल हुनका एहि प्रश्नक उत्तर लिख कऽ दऽ रहल छथि आ इएह पोथी बादमे कुरिन्थक पोथीक नामसँ अर्थात पहिल कुरिन्थक पोथीक नामसँ प्रसिद्ध भेलैक आ इएह पोथी आजुक दिन हमरा लोकनि पढ़ि रहल छी वा सीख रहल छी। साधु पॉल कहैत छथि कि जे जाहि बातक मनाही प्रभु कयने छथि हमरा सभक ओहि वस्तुक भोजन करबाक नहि थिक, किएक तऽ ओ हमरो सभक लेल कोनो परिस्थितिमे फायदावला बात नहि भऽ सकैछ। आ ई समस्या कुरिन्थक नगरमे सेहो रहैक आ कुरिन्थक निवासीक बीचमे सेहो आबि गेल रहैक। अब आकारक सन्मुखमे बलि कयल गेल जे पशुके मांस खाबी कि नहि एहि विषयमे ओ सब पुछलनि कि तकरा हमरा लोकनि खेबै कि नहि से हमरा बता दियौक। अब हमरा सभक ज्ञान अछि, अर्थात ज्ञान घमंड के उत्पन्न करैत अछि, मुदा प्रेम से उन्नति होइत अछि। साधु पालक जवाब सुनियौक कतेक गंभीर अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे संगे अहूँ खोलि कऽ पढ़ियौक। अब आकारक सन्मुख बलि कयल गेल पशुक मांसक विषयमे हम जानैत छी वा हमरा सभक ज्ञान अछि। ज्ञान घमंडक उत्पन्न करैत अछि, मुदा प्रेमसँ उन्नति होइत अछि। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि। कि अहाँ खा सकलहुँ हेँ, एहिमे कोनो हरज नहि। मुदा ज्ञानक कारणे ज्ञान मनुख जातिके घमण्ड आनि दैत अछि। हमरा सब देखने छी कि बहुत ज्ञानी मनुख बहुत पैघ घमंडी भऽ जाइत छथि। एहिठाम साधु पॉल कहैत छथि, बदसोज आज्ञा दऽ रहल छथि कि जँ कोनो वस्तु के भोजन करलासँ अहाँके भाय के विश्वास कमजोर होइत अछि, अर्थात हुनक विश्वास प्रभु यीशु मसीह में कमजोर भऽ जाइत छनि, तऽ ओहि वस्तुक भक्षण, ओहि वस्तुक भोग अहाँ कहियो नहि करब। तैं ओ कहै छथि कि नहि, एहन वस्तुक अहाँ भोजन कहियो नहि कऽ सकलहुँ हेँ। आ जँ एहि वस्तुक अहाँ भोजन करलासँ अहाँके भायके कोनो तकलीफ नहि होइत छनि, हुनक विश्वास कमजोर नहि होइत छनि, तहन अहाँ एहि वस्तुक भोजन कऽ सकलहुँ हेँ। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि साधु पॉल एहिठाम 1 आ 2 पदमे की कहैत छथिन। ज्ञान बहुत नीक बात थिक, मुदा ज्ञान कहियो कहियो मनुख जाति के अंदर में घमंड उत्पन्न कऽ दैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि बहुत तेज रफ्तारसँ हमरा लोकनि बढ़ि रहल छी बा एहि संसारक गाड़ी बड़ तेज रफ्तारसँ चलि रहल अछि, अर्थात लोग आगू धोगैत जा रहल छथि, मुदा प्रभुक प्रेमक से सब बिसरा देने छथिन। साधु पॉल एहिठाम कहै छथि कि हे संसारक लोक, अहाँ स्वयं अतेक फूलि कऽ आगाँ नहि जाउ, अतेक नहि फूलू, किएक तऽ बेलून जकाँ अहाँ फूलल जा रहल छी, अहाँ एक दिन पचकि जायब आ सबटा हवा निकलि जायत। साधु पॉलक जँ एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखबै अपना जिंदगीमे, तऽ हमरा लोकनि मानि सकै छी कि खाय पियैसँ कोनो बातसँ प्रभुक जँ तकलीफ होइत छनि तहन तऽ बड़ नीक बात अछि कि हमरा सब ओहि वस्तुक प्रयोग नहि करब। मुदा अहूसँ बेसी ध्यान देबाक अछि कि कोनो वस्तुके भोजन करलासँ जँ अहाँके भायके विश्वास कमजोर होइत अछि तऽ एहि वस्तुके अहाँ कहियो प्रयोग नहि करब अपन भोजनमे। हमर मित्रवर साधु पॉल एहिठाम बड़ स्पष्ट आज्ञा दऽ रहल छथि कि बहुत ज्ञान भेलाके कारणे हमरा सब कोनो कोनो विषय वस्तुक ऊपर ततेक बहस करनाइ आरम्भ कऽ दैत छियै, एहि मुद्दा पर आबै छियै कि हम जे बाजि रहल छी वएह उचित भेल। एहिठाम एक उदाहरणसँ अहाँ एहि बातक खूब नीकसँ बुझि सकलहुँ हेँ। एक गोटे आबि कऽ अहाँके कहैत अछि जे हम परमेश्वरक वचनक अध्ययन बड्ड नीकसँ कऽ चुकल छी, आ वएह मनुख अहाँके आबि कऽ कहत जे हँ, अमुक वस्तुक भोजन नहि करू। हमर श्रोता मित्र, अहाँ कोना कऽ बाजि सकलहुँ हेँ कि हुनका लग बहुत बेसी ज्ञान छै? हम तऽ कहब हुनका लग ज्ञान नहि छनि। भऽ सकैत कि ओ भाय परमेश्वरक वचनक खूब नीक रीतिसँ अध्ययन केने होता, हम से हुनका ऊपर अंगुरी नहि उठाबैत छियनि, मुदा हुनका लग ज्ञान जे परमेश्वरक ज्ञान थिक हुनका भीतरमे नहि आयल छनि, हुनका हृदयमे नहि आयल छनि। तहन अहाँ कोना कऽ उत्तर देबनि? कारण थिक तऽ मालूम भऽ गेल होइत कि मनुख जे संसारक थिक ओ बहुत पोथी पढ़लासँ बहुत बेसी ज्ञानी भऽ जेता से बात नहि थिक। मुदा जँ अहाँक लग परमेश्वरक ज्ञान सीमितो ज्ञान अछि तऽ एहिसँ अहाँ बहुत भायके परमेश्वरक शरणमे आनि सकैत छी। एहिसँ प्रभु अहाँसँ बड्ड प्रसन्न भऽ जेता। साधु पॉल एहिठाम कहै छथि, खाय पियैसँ बेसी चिन्ता एहि बातक करू कि कतेक लोकक अहाँ परमेश्वरक राजमे अनलहुँ हेँ। एहि बातक विशेष चिन्ता करनाइ आजुक जिंदगीमे सेहो बड़ जरूरी भऽ जाइत अछि। पौलुस कहैत छथि कि हमरा सभक किछु ज्ञान अछि आ इएह किछु ज्ञान हमरा सभक झाँपि कऽ सेहो राखैत अछि। पौलुस एहिठाम बड़ स्पष्टताक साथ कहैत छथि कि हमरा सभक लग किछु ज्ञान तऽ अछि, मुदा इएह ज्ञानक कारणे हमरा सब झाँपल रहैत छी। साधु पॉल ओहि कालमे बहुत पैघ विद्वान लोक छलाह, मुदा हमरा सब हुनक वचनमे, हुनक पोथीमे कहियो एहि बातक नहि देखैत छी कि हम बड ज्ञानी छी। सबठाम साधु पॉल विनम्र भऽ कऽ अपन सलाहके, अपन बातक लोकके बताबैत छथि। आ जँ केओ परमेश्वरसँ प्रेम करैत अछि तऽ हुनका परमेश्वर चिन्हैत छथि। साधु पॉल खूब स्पष्ट कऽ दैत छथि कि अहाँ की खाइ पियै छी एहिसँ परमेश्वरक कोनो मतलब नहि छनि, मुदा हँ, जँ अहाँ प्रभुसँ प्रेम राखै छी तऽ प्रभु अहाँके चिन्हैत छथि। पद 3 के अहाँ देखियौ, ओ एहिठाम कहैत छथि कि जँ परमेश्वरसँ अहाँ प्रेम राखै छी तऽ हुनका मालूम छनि कि अहाँ के थिकहुँ हेँ। अर्थात हमरा सब प्रेमसँ विशेष कऽ कऽ परमेश्वरक प्रेमसँ भरल रहिएक, यह आवश्यकता आजुक संसारक थिक आ यह संसारिक ज्ञानसँ बढ़ि कऽ बात थिक। आकारक सन्मुखमे बलि कयल गेल पशुक मौसक विषयमे हम जानैत छी जे आकार दुनियामे कोनो वस्तु नहि थिक आर मात्र एकक छोड़ि कऽ आर केओ परमेश्वर नहि छथि। एहिठाम साधु पॉल पद 4 मे स्पष्ट कऽ दैत छथि कि आकार प्रभुक सन्मुखमे कोनो वस्तु नहि थिक, तहन आकारक ओतेक महत्व देबाक कोनो आवश्यकता नहि थिक। जँ अहाँ ओहि मांसक भक्षण करितो छी तऽ कोनो बात नहि, कोनो पाप सेहो नहि। मुदा जँ एहि वस्तुक भोजन करलासँ अहाँक भायके विश्वास कमजोर होइत अछि, तहन अहाँ ई कथा कहियो नहि आनऽ देब अपन जिंदगीमे आ नहि आनबैक। प्रभु यीशु मसीहक लग आयलाक बादमे आब अहाँ प्रभु यीशु मसीहक मनुख बनि गेलहुँ हेँ, हुनक धियापुता भऽ गेलहुँ हेँ। आब एहि तरहक छोट छोट बातक ऊपर अहाँके ध्यान देबाक कोनो जरूरत नहि अछि। आ एहि कारणे साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथि जे आकारक किछु नहि थिक, अर्थात आकारक महत्व परमेश्वरक नजरिमे किछु नहि छनि। अर्थात हुनका मालूम छनि कि प्रभु के छथि, आ जँ हम मसीहके मानैत छी आ जँ अहाँ हुनका माननाइ आरम्भ कऽ देलहुँ हेँ तऽ अहाँ बुझि सकैत छी कि आकारक आधार प्रभुके सन्मुखमे किछु नहि थिक। हमरा सब जहन एहि सत्यक जानि गेलहुँ हेँ तऽ सत्ये हमरा सभक आजाद करत। पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि सत्य अहाँके आजाद करत, किएक तऽ सत्यक अहाँ चिन्ह चुकलहुँ हेँ, सत्यक अहाँ जानि चुकलहुँ हेँ। भोजन से वा कोनो वस्तुक भोजन करला से एहिसँ जँ अहाँके फायदा भऽ रहल अछि तऽ अहाँ भोजन करू, एहिसँ प्रभुक कोनो मतलब नहि अछि। प्रभुक मतलब अछि कि अहाँ कतेक पवित्र रहैत छी, कतेक हुनकासँ प्रेम राखैत छी, ई सब बात प्रभु कहैत छथि। किएक तऽ ई बात एक लोके बाजि सकैत छथि अहाँसँ कि एकर मतलब कि ई परमेश्वर मांसाहारी छलाह। देखियौ, प्रश्न उठि कऽ आबि गेल। लोग अहाँसँ बाजत कि जहन प्रभु अहाँके मांस खायके आज्ञा दै छथि, एकर मतलब तऽ इएह भेलै कि परमेश्वरो मांसाहारी रहथि। आब देखियौ, एकटा प्रश्न सन्मुखमे आबैत अछि। खाय पियेसँ बहुत किछु बढ़ि कऽ परमेश्वरक राज थिक, तकरे दिस अहाँ ध्यान दियौक। ई खाय पियेसँ कोनो मतलब प्रभुके नहि छनि। एना तऽ सरंगमे आ धरतीके ऊपर आ दोसर केओ परमेश्वर नहि छथि। साधु पॉल एहिठाम बड स्पष्ट कऽ रहल छथि कि एना तऽ सरंगमे आ धरतीके ऊपर ईश्वर बहुते छथि, मुदा हुनकासँ बढ़ि कऽ आर केओ नहि छथिन। एकर मतलब इएह भेलै कि हमरा सब अपन अपन मोनसँ बहुत तरहक परमेश्वरक बना कऽ रखने छी। हमरा सब अपन अपन हाथसँ अपन अपन मोनसँ परमेश्वरक बनौने छी, जे कतेक अनुचित बात अछि। कहियो अहाँ विचार कऽ कऽ देखबैक, ई सुनलाक बाद तमसायब नहि। बहुत बेर ज्ञान नहि रहलाक कारणे बा एना कहियो कि ओहि वस्तुके स्वाद नहि भेटलाक कारणे हमरा लोकनि विरोध आरम्भ कऽ दैत छी, आ हमरा लोकनि बुझै छी कि हमरा लग तऽ सांसारिक डिग्री तकमे बहुत थिक, तैं हम खूब विद्वान मनुख थिकहुँ हेँ, आ जिनका द्वारा सब वस्तु भेल अछि आओर सब केओ हुनके द्वारा भेल छथि, की एहि बातक हमरा लोकनि बिसरा दैत छी? पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 8 अध्याय आ तकर 5 आ 6 पदमे एहि बातक सत्यापन कयल जा सकैछ। ओ आकार सब ईश्वर कहाबैत छलाह जे कुरिन्थक मंदिर में छलैक। ध्यान दियौक, ओ आकार सब ईश्वर कहाबैत छलाह जे कुरिन्थक मंदिर में छलैक, अर्थात अपोलोक मंदिर में। अहाँ एहिठाम पवित्र पोथी बाइबिलक बड गंभीर विषय के देख रहल छी। जहन अहाँके ज्ञान कमजोर रहत तहन अहाँ एहि तरहक झगड़ामे फँसि जायब कि हमरा सब एहि वस्तुके खायब आ एहि वस्तुके नहि खायब। खाय पियेसँ प्रभुके की मतलब छनि? मतलब इएह छनि कि अहाँ हुनक धियापुता थिकहुँ हेँ। अहाँ कोनो वस्तु खाइ छी, जँ एहि खयला पीलासँ अहाँके फायदा होइए, अहाँके शरीर उचित नीक रहैए, निरोग रहैए, तऽ अहाँ खूब खाउ। प्रभु एहि बातक लेल मनाही नहि कयने छथि, मुदा हँ किछु वस्तुक मनाही कयने छथि। तऽ एहि वस्तुके वैज्ञानिक लोक सेहो कहै छथिन कि एहिसँ अहाँके हानि भऽ रहल अछि। हमरा सब जानै छी कि जे सिगार पीलासँ बहुत सभक फेफड़ा कमजोर भऽ जाइत छै। चिकित्सक सब सेहो कहैत छथि शराब पीलासँ बहुत लोक कमजोर भऽ जाइत छथि आ तरह तरहक बीमारी भऽ जाइत छनि। तऽ ई बात परमेश्वरो पवित्र पोथी बाइबिलमे कहैत छथि कि एहि वस्तुके अहाँ स्पर्शो नहि करबै, किएक तऽ एहिठाम एहि बातक मनाही कयल गेल अछि। ओहि कालमे एहि वस्तुके स्वरूप दोसर जकाँ रहैक, आजुक दिनमे ओहि वस्तुके स्वरूप बदलल अछि। सब गोटेके ई जानि नहि अछि, मुदा किछु विश्वास तऽ अखन धरि आकारक किछु सवालक कारण आकारक सन्मुखमे कयल गेल अछि। तहन लोक कहै छथि कि बलिक आगूमे कयल गेल, अर्थात आकारक आगूमे बलि कयल गेल वस्तुक भोजन हम करब कि नहि? स्पष्ट भऽ गेल, अहाँ कऽ सकैत छी, मुदा ध्यान राखबै कि एहिसँ केकरो तकलीफ नहि पहुँचनि। विशेष कऽ कऽ जे केओ मसीहमे छथि हुनका एहि बातसँ तकलीफ नहि पहुँचनि। बस इएह बातक एहिठाम साधु पॉल स्पष्ट कऽ रहल छथि। हँ, आब जँ एहि विचारधारासँ आकारक सन्मुख चढ़ावल गेल मौसक अहाँ भोजन करैत छी ओ परमेश्वर थिकाह, तहन अहाँ एकटा बड्ड पैघ पाप कऽ रहलहुँ हेँ। तैँ बहुत कलिसिया एहि बातक मना करैत अछि कि अहाँ ई काज नहि करब, किएक तऽ कलिसियाक जे अगुआ छथि हुनका मालूम छनि कि हमर लोक कतेक मजबूत छथि बा प्रभुमे अखन कतेक आगाँ बढ़ल छथि। हमर श्रोता मित्र, एहि कारणे बहुत कलिसिया ई काज करबाक लेल मना करैत अछि। अब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि साधु पॉल एहिठाम कतेक स्पष्ट रीतिसँ एहि बातक अभिव्यक्ति कऽ रहल छथिन। अब साधु पाल और एकटा महान सिद्धांतक प्रति अर्थात एना कहियो कि प्रतिपादन कऽ रहल छथि। एक बेर आर सुनियो, अब साधु पाल आर एकटा महान सिद्धांतक प्रतिपादन कऽ रहल छथिन। भोजन हमरा परमेश्वरक निकट नहि पहुँचाबैत अछि, हाँ, हमरा सभक विश्वास हमरा सभक परमेश्वरक निकटमे पहुँचाबैत अछि। एहि बातक हमरा सब एहिठाम 8म पदमे देखैत छी, अध्याय भेल 8। भोजन हमरा सभक परमेश्वरक निकट नहि पहुँचाबैत अछि, हाँ, हमरा सभक विश्वास हमरा सभक परमेश्वरक निकटमे पहुँचाबैत अछि। हाँ, ध्यान राखब कि एहिसँ जँ केकरो तकलीफ भऽ रहल छनि तहन अहाँ एहि काजक नहि करबै। एहिठाम मौसक भोजनक विषयमे आ तकरे सम्बन्धक विषयमे हमरा लोकनि चर्चा कऽ रहलहुँ हेँ। ध्यान देब विशेष कऽ कऽ, किएक तऽ बहुत लोक एहि बातक बुझैत छथि कि हम शाकाहारी छी तऽ हम बड भक्त मनुख छी। अहाँ शाकाहारी रहू वा मांसाहारी रहू, एहिसँ प्रभुक कोनो मतलब नहि छनि विशेष। हाँ, एहि बातसँ प्रभुक जरूर मतलब छनि कि अहाँक आत्मिक स्तर अखन तक कतेक दूर धरि पहुँचल अछि आर अहाँ कतेक दूर धरि स्वयं के अखन धरि प्रभुक सन्मुखमे लऽ गेलहुँ हेँ। एहिठाम साधु पॉल कुरिन्थक कलीसियाके एहि बातक सलाह दऽ रहल छथि कि भोजन वस्तुसँ बेसी परमेश्वरक राजक बढ़ोतरीक अहाँ चिन्ता करू। 8 पद एहि बातक दिस विशेष कऽ कऽ इशारा करैत अछि। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ तकरा ध्यान दऽ कऽ देख सकैत छी। प्रेरितक काज तकर 10 अध्याय आ तकर 15 पदमे एहि बातक ऊपर चर्चा सेहो कयल गेल छैक। एहि तथ्यक गहन अध्ययन हमरा लोकनि कऽ चुकलहुँ हेँ पछिलो अध्यायमे, अर्थात जहन हमरा सब प्रेरितक काजक पोथीक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ। एहन कोनो बात नहि अछि कि खाय पिए के चक्करमे हमरा लोकनि पागल भऽ जाउ आ प्रभुके हमरा लोकनि बिसरा दिएक। खाय पिए से प्रभुके ओतेक कोनो मतलब नहि छनि, मुदा हाँ, ई जरूर मतलब छनि कि अहाँ पवित्र रहू आ एहन भोजन करू जाहिसँ अहाँक पवित्रता नष्ट नहि होइक। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। पाती लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैत घड़ी हमरा सभक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।